ए चलो जल्दी जल्दी। मालिक एकटा बात हम कहि दै छी। हमरा आर कहै छै से एवरी दाई 15-15 दिन में पैसा दिअ। दिअ पड़तै। अरे पैसा के बड़ी तू टेंशन नहीं ले, बुझला ना? खाबर बासे भालुआ से खाबर खाबर। हां बिल्कुल टेंशन नहीं ले, एकदम व्यवस्था। ए बंगलिया तू की कहां बाजै छी रे असगरे? खाबर खाबर आज हावर हावर। बाड़ी थाके আছে रुमा, रुमा আছে केना আছে? हां रूम छै। আছে रुमा? हां बढ़िया बढ़िया। की बजे छै? अच्छे रुमा तोरा मकान पीट देतो। अच्छे रुमा वाला रे। ए चल एबरी जे छै बढ़िया से रूम बनेलियै। ओए लुकवा रूम जे छै, हां चादरा वाला घोंचल तकल तही में रहबै त अच्छा रूम की गई साफ सुथरा करेलियै। बाड़ी बाड़ी थाके तोरो हम सुतबे भालो আছে ना? ईटा पात भी बाड़ी में तू साग बुनबी बाड़ी बाड़ी करै छी। बाड़ी আছে की कहै छै नहीं कहै छै खाए बाड़ी अच्छे मतलब बाड़ी अच्छा होना चाहिए जोतल पड़े। हिंदी मालूम? हाँ हाँ हिंदी मालूम। बाड़ी बंगाली में बोले छे घर के। घर दे दे ना तोरा घर देबो ना तो से कह ना। हमरा के दुनू प्राणी छे त हमरा आर के दुनू के घर चाही ना। ओ रामलाल हिंदी में बोलबै त समझबै ना, त बोलबे कर के कोन भाषा जो कोई बुझबे नहीं करे। हमी बंगाली हबे। अरे तोर बियाह नहीं भेल छौ ना? तोरा के कहजो जे बिहारी भए गेली? तू बंगाली छी त बंगाली रह ना तू। आ मुंशी जी हां हमरा और के तलब केना की रहते से बात केनिए भैया यो। अरे 15 दिन पर कहल के त दे बा, टेंशन कथि ल करै छियै? सब साल आबै छै, कोई दिक्कत है झाल? दोसरो भट्ठा वाला मुंशी आयल रहे हमरा और ल नहीं गेलिए। मुंशी जी हां हमारे कनिया कहै छै से एकटा फेवरेट रूम होना छै। फेवरेट फेवरेट बुझै छियै? फेवरेट ककरा छै? पर्सनल रूम अगल में अगल बगल में होना चाहिए, सब अगल अगल बगल में। हां अगल बगल में केना हेतै यौ? अगल बगल में तो टॉयलेट रहे छै। अब का जाय बगल में रूम? कनिया छै हम छै त अरे दुनू प्राणी छै त ओकरा चाही ने रूम। ए अगल बगल में बना लियो दोसर। चलो दोसर अखन बना ले त जाइते माथा। हां त केना करबै हम? क्या निकले दुनू प्राणी साज कह देबै। हां से हेतै। ए रामलाल साज कर देबै, टूटल हेतै त ओकरा शरीर में काम कर। बियाह भेला त इतना भेला, धिया पुता नहीं भेला? धिया पुता भेलै सब के राख देलिए त धिया पुता के ले केना के एबै? धिया पुता के लाबते त काम हेतै करल। हैया ये या चीज हटाई चला ना चलि एलियै। यहाँ छै ईटा भट्टा एबरी जे छै व्यवस्था केने छै। राति के जनरेटरो के व्यवस्था राखने छियै एकदम, मोबाइलो चार्ज करे के लेल। मालिक हमरा आर के काम छै मालिक, हमरा आर के काम नहीं हेतै 6 महीना में नहीं बेसी त कम दिन में हमरा 6 लाख टका कमा के ले जाय पड़तै। हां त राति बंगलिया बहरियन छै त हूं हूं की करै छी रे बंगलिया? ए की बोले जे हमें तोर कथे ने बुझे छै। कथे ने बुझे छी ना त कथा ने बुझे छी त चुन बुझ कथा वाला छड़ा हिंदी में बोलू ना त बुझतै ने सर। हिंदी में भालू आछे? हां हिंदी में बोललू। भालू भालू भालू। ए भालू नहीं छै, भालू नहीं छै ना। ए तहु त पढ़ले लिखले मुंशी। भालू नहीं छै। अरे बंगाली भाषा छै भालवा छै यानी की छै? गाय और गाय भैंस ये बोल रहे हैं जो आपके बीवी बच्चा नहीं तो आपके पैसा क्या करेंगे, वही बोल रहे हैं। चलिए बीबी बच्चा बंगाल में है, हम बाद में लेंगे उसको देंगे। कितना पाता है? माछ खाया है बंगाली तो दिन रात माछ ही खाता है। माछ माछ खाता है तो चुपचाप चलो। खाना के कथी कहै छै बंगाली में रे? खाबर खाबर। जाते जाते खाबर, जाते जाते खाबर को खाबर। ए खाबर खाबर कते हल्ला करे, चलो ना चुपचाप। जाते जाते खाबर खाबर माथा लगे मतलब अरे मच्छी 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 मच्छी। हां मच्छी चल दाल में के डालिए। दाल में दाल में को माछ पकड़। ए राखो ना, बंगाली के माछ बड़ा सोहाय छै ना, तै दुआरे खट सिन भेट गेल। राखो ना चटनी खेबे? चटनी चटनी दाल में। ए चलो जल्दी जल्दी। बाप रे मालिक एबरी दाबी मुल्क ट्रैक्टर आरू लेल के मालिक रे हावड़ा आरू। हावड़ा नहीं हाईवे। ए तोरा के कहिया हावड़ा ई सब कहिया हेले रे बंगलिया? ए न चला ना कोन छै रूम? ओत्ता छै साइड में रूम। चल रूम पर पहले बास स्थान देखेबे तब न काम होरे। मालिक प्रणाम ये प्रणाम। हावड़ा हावड़ा खावड़ा की कहल के जो भर रास्ता हबड़िया खबड़िया भुकैत जाइ छै। पैदल के हावड़ा दा देखे जा जे टीवी से एक रंग भए रहल छै। एगो एकदम ईटावा जे छै हमरा आर का मालिक ओय में लेबे जी रूम लेबे। पाथबै, हमरा आरके दूर नहि जायब। अच्छा दूर नहि जाय, तू घर के लगे में पातिय, बढ़िया रहतौ सामने में। ई सब कहिया एलै? ई सब एलै काल्हि। खाना खाओ। हे ठीके छै, आब हमरो आरके पकाबै छियै, टेंशन नहि लिअ, हमरो आरके आयल छियै। आब अगाड़ी के रूम लेबी रे, कोन लेबी रे बंगलिया? हमें ईटा ईटा ईटा। हां हम ऊटा अलग अलग। कहिया एलै एकरा पूछी ना। देखे देखे घर देखे, घर देखी जाकर अलग आब जाके देखी भीतर में। ठीक है ना? हां भालो आगे भालो चल बे। तू अपन तू अपनो वाला देख ले। पूछे मत। हां देखी ना, ताला लगा देना है ना, फलाना ताला ताला जे छै हमरा बैग। अरे कोई बात नहीं, बैग चलो उधर रखिए। ओए ताला लगल छै मुंशी। हां चाबी दे, चाबी आबै छै ओतै छै, ऑफिसर में छै चाबी। चल हवा चल, और रूम सब देखै छियै, जे रूम पसंद हेतै से लेबै। हमरा आर के गाड़िए में काम चाही मालिक। एही सामने में तू अपन करियो। कनी निघा रूम ला। हां तोरा एसी वाला रूम चाही? एलजी का पाथे ले आ। एसी नहीं तो कनी बढ़िया रूम चाही ना, देखियो तो केना छै टूटल। मुंशी जी बढ़िया रूम लेबै हम यो। अच्छा चलू बढ़िया रूम, पहले काम शुरू करू तो बढ़िया रूम बनैत रहतै। भालू आसे अही में ठीक रहतो, गाड़ी में भोरे से पाथे के शुरू के देख ले रामलाल, बेसी दिस that नहि कर, बहुते गोरा आबै छै। तोरा जे रूम लेके जब चक्षिण अपन पसंद कैला, नहीं तो फेर बाद में नहीं कहे हमरा रूम लेबे कहू नहीं। रूम देखबै त ने लेबै कि ओकरा त वएह रूम के बाहरे में ले लिअ। उ रूम देखे ली त नहीं भेलै, फेर सामने में रहतौ ओहिना अपन ईटवा पाथे रहिया। रूम त हेतै बढ़िया जी, रूम जे हां देले चाबी लौ के नहीं हो तब ऑफिस में जे चाबी दै छी ना। अरे तोरा आर के दुनू गोरा जे छै से दोसर रूम ले के बुझलिए। हां हमरा आर के दुनू पड़े नहीं वहां रूम लेबो, चाबी नहीं आवे, एकरा आर के दोसर रूम देखा दे। ले चल चल जा चल मुंशी जी। हां हम जो है ना टिकटॉक भी बनाते हैं। अरे टिकटॉक बनाते काम करना है ना, या काम टिकटॉक बनाएगा। ये वीडियो स्टेशन नहीं है, यहाँ शूटिंग नहीं होगा। अरे हम काम भी करेगा और वीडियो भी बनाएगा ना। अरे काम होना चाहिए, काम नहीं करेगा तो यहाँ वीडियो बनाना। हम सुबह 4 बजे उठ के हम जाएंगे काम करने के लिए। यहाँ पहले काम होना चाहिए, ये टिकटॉक काम नहीं देगा। अरे मुंशी जी ऐसा है ना, कभी कभार जो टिकटॉक बनाते हैं, कभी कभी बनाना तो पाठित रहते हैं अपन टिकटॉक बना लेबे, हम से काम करते ही। हां दोनों काम कर लेंगे की बार, दोनों काम, दोनों काम। एगो काम रूम दिखाइए, रूम दिखाइए, रूम। अरे रूम दिखाइए आप अंदर रूम, ये रूम इसमें तो सफर नहीं है। अरे इतना गंदा है, सफा भी मुंशी जी सफा भी नहीं करवाया है आप यार। अरे आए का साफ है, जेसीबी आयल छै तुरंत छील छाल के एक रंग के आते। तू रूम पसंद करना, हमको यही दे दीजिए, इसमें दुकान भी चलेगा। ठीक है ठीक है, उसको साफ करवाइए। हाँ करवा दै छियै, तुरंत 2 मिनट में साफ हेतै। देखै छी ने ओहि साइड एकटा रूम खाली करवेलियै यहाँ। नहीं हे यो स्टार जी ऊ रूम बढ़िया रहा, देखिए साफ सुथरा है। अरे कब आया तू लोग, कब आया तू लोग? पहले से आ गया है। ई देखो ई अंदर इसमें भी गंदा है ना, तो साफ करेगा तू कि हम साफ करेंगे? रहेगा किसका सामान है नहीं है वो हम कैसे मालूम चलेगा? साइड कर दो नहीं, सामान और साइड करना पड़ता है। तेल है क्या क्या है, ब्रश है क्या क्या है उसमें, हम चलो देख लिया ना रूम। चलो चलो चलिए उधर ऑफिस चलिए, नाम लिखिएगा ना डायरी में। हाँ चलिए।